हमर भाय बहिन, बहुत बहुत धन्यवाद। हमरा लोकनि जानैत छी कि धर्मके कारणे हमरा सबके बहुत बेर बड़का बड़का दुख उठाबऽ पड़ैए। एकटा कथा अहूँ सुनने होबै। हमरो सब जखन धियापुता छलहुँ हेँ ओहि कालमे बड़का बाबूसँ, गामक आओर जेठ सबसँ एहि गपके सुनै छलहुँ हेँ कि धर्मके कारणे जँ होइत हानि तैयो न छोड़ब धर्मके काम। यदि धर्म उठाबैके कारण, धर्मके कारण यदि हानियो भऽ रहल अछि तैयो धर्मक काजके हम नहि छोड़ब। एहि विषयमे हमरा लोकनि बहुत धियपुतासँ सुनैत एलहुँ हेँ। पवित्र पोथी बाइबिल सेहो एहि बातक शिक्षा दैत अछि आ बड्ड गम्भीरतासँ दैत अछि आ बड्ड सात्विकतासँ दैत अछि। पतरस अपन पोथीमे एहि बातक बड्ड नीक रीतिसँ बखान कयने छथिन। पहिल पतरसक पोथी तकर तेसर अध्याय 13 पदसँ लऽ कऽ 17 पदमे एहि बातक बताओल गेल अछि। हम जानैत छी कि अहूँके एहि बातक विषयमे मालूम हैत। एहि बातक विषयमे अहाँ बड्ड नीक रीतिसँ जानैत होयब कि धर्मके कारणे हानि होइत, मुदा एहिके बादो धर्मक काज नहि छोड़ब। एकर की अर्थ भेल? एकर अर्थ इएह भेलै कि जे काज प्रभु अहाँके देने छथि तकरा अहाँ करैत रहू आ तकरा ऊपर अहाँ चलैत रहू, जाहिसँ कोनो एहन काज अहाँसँ नहि भऽ जाय जाहि कारणे अहाँके तकलीफ होय। एहि धरती पर जतेक काल तक अहाँ छी तरह तरहक तकलीफ अहाँके होइत, ई बात पक्का अछि। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि मनुखके एहि धरती पर तकलीफ हेतै आ होबे टा करतै। मान लियौ अहाँ किछु नहि करै छी तऽ कोनो ने कोनो बीमारी होइत रहैए। एहन केओ नहि छथि जिनका लगमे बीमारी नहि आबैत छनि। किछु ने किछु मनुखके होइत रहैत छथि आर कहियो ने कहियो मनुख तकलीफमे पड़ैत रहैत छथि। ई एहिठामके अर्थात एहि धरती परके इएह समस्या थिक। इएह प्रावधान सेहो पिता परमेश्वरक छनि। ई प्रावधान किएक भऽ गेलैक? किएक तऽ हमर आदि माता पिता, जिनका हमरा सब आदम आ हौआ कहै छियनि, हुनके कारणे ई तकलीफ मनुख जातिके जिनगीमे आबि गेलैक। किएक तऽ ओ दोनो परमेश्वर पिताके आज्ञाके उल्लंघन कऽ देने रहथि। हुनक आज्ञाक उल्लंघन करबाक कारणे सम्पूर्ण मनुख जाति पर ई श्राप पड़ि गेलैक आ ओ श्राप एखनो तक नहि हटल छैक। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलमे बहुत गम्भीरतासँ एहि बातक ऊपर लिखल गेल अछि कि जँ अहाँ पाप मनुखके पुतके विषयमे करब आ हुनका विपक्षमे करब, हुनका प्रतिशोधमे करब तऽ अहाँके माफी भऽ जायत। बड़कासँ बड़का पाप माफी भऽ जायत। लेकिन जँ अहाँ पवित्र आत्माके विरोधमे किछु पाप करबै तकर माफी नहि अछि, नहि एहिठाम अछि नहि तऽ ओहिठाम अछि। अर्थात एतुक्का दुनियामे जतऽ हमरा लोकनि धरती पर छी एतौ नहि माफ हैत आ ओतुक्का दुनियामे जतऽ परमेश्वर छथि, स्वर्ग अछि, ओतौ माफी नहि अछि। एहि कारणे हमर आदि माता पिताके जे आज्ञा उल्लंघन करैवला पाप छल ओहि पापक कारणे हमरा सबके ऊपर अर्थात समस्त मनुख जातिके ऊपर पीढ़ी दर पीढ़ी ई पाप चलैत आबैत अछि। ताहि दुआरे धर्मक कारणे जहन आइ धरती पर छी केतबो किछु कऽ सकलहुँ हेँ मुदा किछु ने किछु तकलीफ अहाँके एहिठाम होइत रहत। ई बात सत्यक अछि। ई बात सुनि कऽ बहुत बेर हमरो कने अटपटा लागल, कने अनेरे जकाँ लागल कि ई की समस्या छै, ई की पिता परमेश्वरके नियम कानून छनि। मुदा इएह हुनक नियम कानून छनि। जहन हमरा लोकनि यशायाक पोथी तकर 55 अध्यायके देखै छी, 9-10 पदमे लिखल गेल अछि कि मनुखके जे काम अइ, मनुखक जे बुद्धि अछि आ जे मनुखके कार्यकलाप अछि आ परमेश्वरक जे कार्यकलाप अछि आ बुद्धि अछि ओहिमे जमीन आ आसमानके फरक अछि। आब सोचियौ सरंग कतेक ऊपर छै आज तक किनको पता नहि चललै और शायद भविष्योमे पता नहि चलतै कि ओ कतेक ऊपर तक छै। मुदा आब इएह बुझियौ कि परमेश्वर स्वयं कहै छथिन कि मनुखक बुद्धिमे आ परमेश्वरक बुद्धिमे एतबे अन्तर अछि। तब अहाँ बुझि सकै छी कि कतेक अन्तर अछि। तकरा नापल नहि जा सकैए, तकरा मूल्यांकित नहि कयल जा सकैए। मुदा परमेश्वर चाहैत छथिन कि जँ धर्मक कारणे अहाँके दुःख होइए तऽ अहाँ दुःख उठा लियौ, कारण कि परमेश्वर चाहै छथिन कि जँ ई काज अहाँ करबै तऽ अहाँ सदाके जिन्दगीमे प्रवेश कऽ जायब, अर्थात सदा कालक लेल अहाँ पिताके महिमामे प्रवेश कऽ जायब। परमेश्वर पिताके इएह इच्छा छनि। एहि कारणे ओ मनुख जातिके बनेनैए छलाह कि हुनका हम सदा कालक सुखमे लऽ अनबनि। मुदा अपन पापक कारणे हमरा लोकनि पड़ि गेलहुँ हेँ आ एखनो तक पड़ल छी। हँ, प्रभु यीशु मसीहके पठा कऽ, अपन उद्धारकर्ताके पठा कऽ पिता परमेश्वर एहि काजक पुनः अपन दयासँ भरि कऽ कऽ देलखिन, जाहिसँ हमरा लोकनि सदाकालक लेल पिता परमेश्वरक राज्यमे प्रवेश कऽ पाबी। ओ चाहैत छथि कि सदिखिनक राज्यमे हमरा लोकनि प्रवेश कऽ जइऐक। ई पिता परमेश्वरके आन्तरिक इच्छा छनि, हार्दिक इच्छा छनि पिताके महिमा हुएक। आब तऽ अहाँ बुझि गेल होबैक कि धर्मक कारणे अहाँके हानि भऽ सकैए, अहाँके तकलीफ भऽ सकैए। ताहि दुआरे माय बाबू हमर एहि बातके बाजैत छलखिन। जब हम बहुत छोट छलहुँ तऽ दादा दादी सेहो एहि गपके कहै छलखिन कि धर्मक कारणे बहुत बेर मनुखके बड़का बड़का तकलीफ उठाबऽ पड़ैए। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि ई बात किएक हमरा जिनगीमे होइत अछि। आब आजुक मननके हम एहिठाम विराम दैत छी। प्रभुक महिमा अहाँके जिनगीमे होइत रहैक।